खाइके मन करैए कहू। एते बीमार हम जिंदगीमे कहियो नहि देखने छलियै ककरो। जे चीज जे बनाउ। क्या बुलबुल, क्या बुलबुल गए? हाँ नानी। क्या नाना के लागी एक लोटा पहिले पानि आनि दे। फेर जाइ छी। पानि दही नाना, ई आखिरी सास गिने ग्यारह बिता। या या ले ने पानी, पानी लाबऽ गेल छलियै। या कनिका कनिका कुछो खिचड़ी तिचड़ी बना। उठो राजा जी, उठो उठो। नहीं ठीक है, ये लो। या कुछो खाइ ला बना दही ने बेटी। कथी बना दिए? परोठा भुजिया बना दे जा। कथी खाइके मन करे? जे बनेबै से खा लेबै। नहीं, अहाँ जे कहबै से बनेबी। कहू ना, पूरे राज लगा लेली केकरा ला। अहाँ कहली ग से बनबा। आराम करो, आराम। अहाँ जे कहली से बनबा। गई दैया गई, एकरे पर पूरे शौक सिंगार छला हमरा। हमरा बड़े टेंशन होइया ये अगना। बहुत टेंशन नहि करू, ठीक भऽ जेतै। केना ने टेंशन करू? आँय, 3 दिन से मन खराब। सुनू ना, कनि आराम करू। हाँ। बेटी अहाँके परोठा बनबैया, हाँ। खा लेब। हाँ। आ तब सुतब। हाँ, ठीक। हम कनिका यौ कथी? नीक से रहब। गे बौआ, बना लिअ, बाप के दऽ दिअ ई खाय लए। फोनो नहि उठबै, फोनो नहि उठबै। हेलो। हाँ माय, गोर लगै छियौ। रे बौआ, रे बौआ। कथी भेलौ? केना कहने छी? रे बाप रे, रहतौ आब रे बेटा। कथी भेलै? कह न, कथी भेलै बाबके? 4 दिन से घर दैने और बेटा रे रबू देख के औतै अबै जाइ जो। कृष्णो के फोन कऽ दै ने तऽ। रे बौआ रे, सुन न पहिले रे बाबू, तोहर आबै दुनिया में नहीं रहतो रे बेटा। कृष्णा के फोन कऽ दै छियै, कऽ दै छियै। जब एगो रे आबि कऽ देख जो, हमर सब सिंगार सब चलि जतौ रे बेटा। आराम बुझायो ने ना? बौआ। रसे रसे पीला ने कनिका आरो। हम आबै छी कनि पेशाब के ने। बढ़िया दिखा जाई। होते बढ़िया जी खा लेबै, खाली छप्पर पड़ै छै। रह दे, एती ने तऽ पिया दी। रे बौआ, रे बौआ। हाँ माय, कथी भेलो? रे कृष्णा बेटा रो। कह न, कथी भेलो? कनी छै कैला ये? बोल न। रे बेटा, रे बेटा, रे बेटा, बाबू नहीं रहतौ रो। बाबू? कथी भेलै बाबू के? रे भैया का चलिए वो फोन करे। बौआ, जल्दी से आवे, बाप के मुंह देख जा रे बेटा। ले ले, अबै छु भैयो, अबै हूँ। नहीं, हम अबै छु, तू टेंशन नहीं कर, कान नहीं खाली। रे या ना बेटा रे। अबै छु, रुक। हमरा अपने भैया। कथी गोर लगी छै ई अवस्था में? चल जल्दी, बाबू के बहुते मन खराब है। चल किया न, ने चल। गेलियै? चलू। आ ये कथी कहलक माय से? कहाँ कहली अब चलि के? हमरो कोनो चीज था न है, खाली कनबे करे। कथी कही? बाऊ नहीं जीतौ से कहै खाली। हमरो उहे बात कहै छलै। हमरो सबके इएह कहै छलै दीदी। कोन बेमारी भेलै कहतियै तब ने। यहाँ नहि गेली, खोलि के नहि कहै छलै माय। चलू चलू, देखै छी। चलू जल्दी जल्दी। केना कहब रे के बेटी? चुप न माय गै। गै, सब सख मनोरथ हमारा चले जेतौ गे। कनिते कनिते तो बीमार भऽ जो। गै, बाप के रे देखै छी चुलबुती लागि गेलौ गे। गै, लास्ट समय हे भगवान, अकेला हमरा केला कब माय, माय, माय। रे बौआ, रे बौआ, रे बौआ, रे बौआ, रे बेटा रे। माय, कथी भेलै? कहीं बाबू? बाबू के हाँ। मुता गेलौआ, मुता गेलौआ रे। चुल चुल मुता है ओकरा दे में ताकत हुबा नहीं है। बाय पर अपने सब बुझाइ दिन समय लागि गेल बा हमरा बाबू के देखा बाय पूरा आ गौआ में घूमै है आ कखनो कखनो घर नहि अबिते खाली कहै कलकतिया वाली आब हम मुतबो पठा देलियै बाड़ी मे गेलैया बाड़ी। तऽ अकेले केना जाय देलियै तू का नहीं अरे गेलियै तऽ बौआ, अरे बौआ बाई पजामे काम करी हगयो मा केना रह बाबू गे। आहा कुछो भाई चलैया त बुढ़वा कहै छलै गे कलकतिया वाली तोरा ई सेनु टिकली बरे झलकै गे गै के करा नामासा आ सेनुरा लगाएबै आ के करा नामासा ये माय कोन बात नहीं बाजू बाबू के कुछ नहीं होते हां नहीं कुछ सब छी ना नहीं कुछ होते बाबू के। बाबू तोहर कहिला आ 4 दिन से बेमार हौ रे बाबुआ। आहा दवाई नहीं देलियै? दवाइ देलियै, बीरो देलियै, जे कहै से परोठा भुजिया खेलकै या फेर कहलकै रातिमे माछ खाय, माछ बना देलियै। काल्हि खुमा कहलकै कलकतिया वाली मांस खाय तऽ मांस मंगा देलियै। आ जे हे कहै है हम से से हे दै छियै हे। हाँ हाँ बोलू ना बौआ। ठीक है, कनी देर में हम फोन करै छी। केना छ काका? तोरा देह सुनै छी कि मन तन खराब है। धौ मन आइते बजे बाबुर भी कनी खोकी खेखार भ जाए ने तऽ बुढ़िया सब कहलक कि मने खराब है। हाँ कहली तोर बाप कतऽ हौ? पप्पा तऽ ओनरे में है गेल होतै, कतऽ गेल होतै? ए कनी काम छलै ओकरे से। काम छलै गा? हाँ तऽ साँझे में एतै एके बेर। हेतै भेज दिए ने हमरा घरे। होतै। माय परसुखुमा माय परसुखुमा कहलकै ये कलकतिया वाली कुर्ता आर मैल ही। हम कहलियै कनिका काल ने खींच दै छी, गेल जमे कुर्ता धोती 4 गो खिचलकै, नहेलै सोनैले कतनी केलै, खिचड़ी रहियै बनैने खेलकै। आ तब हमर घर वाला या बेहोशी अवस्था ने ओछैने आ सुतल गे आ सुतल छै सुतल रहियै गे। कथी भऽ गेल बाप? ये माय ये माय शांत रह, शांत रह, शांत रह। बड़ सुख में राति ने शांत रह। गेलै कहलकै जाइ छी काम करला ओकरा घर पर, ट्रैक्टर पर पूरे गोबर फेकलकै, गोबर लऽ कऽ खेत ने धेलकै। आ ओतऽ सँ माथवा धोए। ए भला हाँ कहलियै बाप कतऽ गेल हौ? हमरा से कथी पूछे सके, बाप से पूछबा। अरे कैला ना बोल छी ना? हम बजै छियै ना। आ मारबो चारिये चप्पल ले। केहन के तो मारबो, हम धाने से तोर कथू। तऽ खाइ छौ बाप कतऽ चाहिए के बोल बोल छा। हमरा ले बेसी पोतरे तऽ पकड़बा पानी में फेंक देबो। अरे हमरा फेंकबी र? हाँ। फिर फिर फेंक ए, फेंक ले तोरा से के तोरा बिगड़ सन सन के तऽ नहर में फेंक देबे के उठा के। ए के की बुझाय है बुढ़वा के दम ले है। कहलियै राजाजी नहि जायत तखने हमर राजा बाबू केना दहो। चल तोरा काई आवत कर जा। ए बाबू ए ए ए चल ए ए करे करे जा तू सब। ए केना छी? ए हम बड नीक छी, पेट में कथी है तऽ टोहै छी आ रात दिमाग। आ बाई ये बूढ़ा आ सबके डांटै है आ हमारा कोइला। आ शांत रह बेटी बौआ गे, हम छी ना, बाबू चलि जायत, हम छी ना, हम छी ना। बाबू तोरा कथी भेलो गे? कह न, तोरा जेना कहतो तेना हम तोरा ठीक करेबो, कह न बाबू करेबो। अरे हमरा कहा कतू भेलै तऽ ठीक करेबी। हे रौ बेटा कृष्ण आ बाई ये बाप तो आ बोलै हाउ रे आहा ए तार ये कथी बाजि तू गाय यो बाबू अहाँ टेंशन नहीं लू पैसा कौड़ी के यो सब खेत पथार बेच देबै हमरा कुछो नहीं चाहिए आये हन आ राजा मंत पुता हुआ नहीं देखली आ बाबू के चुप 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 बाबू कथी भेलै अहाँ के हे रे हे हम तऽ अभी जिंदा छियै हमरा केला मारऽ चाहै छै मार देखै छ कनिया या चार दिन सँ गैराबा आ झरै है हे भगवान। आ तैयो नहीं बुझै बाई बजने कुछो बजै हे बाई बाई आ बाई ये पा चलैया चुप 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 हे तार हे हे बुगी हे कथी बाजै छी तू राजा अरे वो सब बात बुझै कथी बात बुझै छी आ देखी बाइये कथी बाजै रे मारैया लो छ कथी बाजै छी कथी बाजै मारलू मारलू जते मारलू आइए भरि तऽ मारब काल सब बाप नहि जियत ये आ जमे हमरा की पेट झड़ि गेलै तऽ तोरा साठ बुझा कथी बुढ़वा मरि जेतै मरि जेतै देखिए हम नाच के दिखा नाच के दिखाबै छी तोरा बुझाइ मन खराब है हमरा जमे कुछो बाइये प करै हो आ तैयो बुढ़वा आ जिया हे, तू सब चुप चुप तार के तोरा सबके पढ़ा लिखा के कथी केलियो हमरा तार मूर्ख कही के 4 दिन पेट झड़ले हमरा त की हम मर गेलिए मर जेबै तार एक एक महीना पेट झड़ जलते जिंदे छलिएगा ठीक छी अहाँ हाँ ठीक छी मतलब बुरी मन से तऽ नहि कहै छी नहीं कोनो ऊपरी मन से नहीं एकर सबके के बजलकै गा राजा जी हम बजेली हम कहलिया बुढ़वा अपने जीते देख कऽ जा बड़ नीक काम के बड़ नीक काम बड़ नीक काम के आरो के बचा के रुको आय रुको रुको बाबू बाबू हे हे कनिया हे गलती भऽ गेलै बुढ़वा के पेट झरै छलै हम कहलियै पेटे बाटे नीचे बाटे पराम जेते गई दैया हे से सब जा हमरा कथुरे भेलै मतलब ई नाटक छल हां नाटक के छलेगा घरे से हम अइला बाप बाप डिरियाइ छी नाटक छल हां नाटक छलेगा आये माय कोन को लाज विचार न होया हमरा तऽ अखनो शंका बुझाइए कनिया तो सब जा मरता तऽ फोन करबा अइ बा अरे बेटी कहि के तू की हमरा मारऽ चाहै छी हे ता सब रे पागल छै तू सब आय तोरा की बुझा हम मर जेबै अभी ते नहीं बाबू तो हम आर किया न गेलियै हम मरऽ वाला छी कि जिंद माइया कहै छलै बाइया पर बजै है बाइया ओना चल हमरा पर पर का पड़े छले माय नाटक कर छले ता जा बाउ कनिया जा जा बुढ़ाबा मरतै फोना हे, बाजै छै तू, चुप नहि जा जकारे हम सेव संतरा लखेलियै लाउ मफरे लड़ा ले अब खा लेबै लकायल छ दस घर झरै है 4 दिन अरे चुप ले तू झाड़ के झाड़ हमर काम छूट जेतै झाड़ चलो बेटी के बियाह हो नहीं केने छै बढ़िया से रे बाबू जो है ये ठीक से रहे तो सब बैठो खा बैठो अखनी बेटी के बियाह हो दान नहीं छल भेल हां अखनी यहाँ मर के सुर से ए चुप ले कैले हमर दिमाग खराब कर छा आराम कर दे ये बाई पर बियाह बज बाक भाई हमरा त और पगला देते आराम करा ने बाबू हे जाय घर में आराम करब जय भगवान बुढ़वा के ठीक कऽ देल हो ओकरा ऊपरी नहीं घिचला हमरे ला छोड़ला हमर शौक सिंगार हमरे ला रहि गेल आब बड़ खुशी छी बड़ नीमन छी अहिना रखैत रहिया सब दिन।